Good morning all of you. हम सब अखन जे छै से जा रहल छी गदर 2 फिल्म देखै लए। तऽ हम अहाँ सबके देखायब रास्तामे की केना छै समस्या और से सब सब देखायब। तऽ देखियौ तैयार भए गेल छी, जा रहल छी देखायब गदरी छै की केना छै। हम अखनी जा रहल छी, हम असगरे छी, सब गोटा चलि गेलै ओना आगाँ बढ़ि गेलै। तऽ अहाँके जे छै से पानिओ पड़ऽ लगलै, झिसी मिसी पानिओ पड़ै छै। तखनी जाइ छी, हम असगरे छी फिलहाल। और देखियौ आब की केना छै। आगूमे तऽ शायद लगै छै हमरा सिटी लए कऽ ठाढ़ छै ओकरा आरके। तऽ चलू देखायब अहाँ सबके की केना छै। तऽ फाइनली देखियौ एकरा आरके सिटी पर जे छै से सब गोटा बैठ रहल छै। हम अहाँ सबके देखा रहल छी। फाइनली हम सब सिटीमे जा रहल छी। तखनी जे छै से अहाँके वर्षो भए रहल छै, तैयो हमरा आरके सिटीमे बैठल छी। पानि तानि झिसमिसी झिसमिसी पानि पड़ै अखनी सिटीमे छी, देख लियौ। तऽ तहिना जे छै से अहाँ सबके बहु आइ जे गदर 2 फिल्म देखै लए जा रहल छी, जे गदर 1 बहुत तरहसँ फेमस भेल छै, जाहिमे सनी देओल छै और अमरीश पुरी रहै। फिलहाल तखनी अमरीश पुरी नहि छै, ओकरा ठाम पर दोसर गुंडा छै। तैयो हम अहाँ सबके देखायब ओतुका दृश्य की केना छै। सिटी मनीषा के बारे में ताक दही मनीष, तहिना देखियौ कते सिटीमे करै छै। तऽ तहिना एकटा यूट्यूबर भाई सेहो छै ने, ताकि रे यूट्यूब के चैनल के सब्सक्राइब कर देब करो, यूट्यूब चैनल का चाहता फिल्म देखे विराटनगर में Mona darling. So guys I love you. हेर्नु के कस्तो छ, एना यता हाइवेमा आइसके, हाइवेको सिन हराउँछु विराटनगरको। यहाँ के हुन्छ बजरंगबली के मंदिर, एतऽ काली भगवान के मंदिर देखियौ। फाइनली गाइज हामी सेंट्रल मॉल चलि एलियै। तकर बाद अहाँ सबके हम देखायब भीतरका दृश्य की केना छै। लेकिन अखन तऽ लॉक छै, आब देखियौ भीतर जाके देखबै की केना छै। तऽ सो एना पानिओ नहि पड़ै छै। तहिना देखियौ एतऽ देखियौ यूट्यूबर भाई सेहो देख लिअ, एकरो देख लिअ, मनीष भाईके देख लिअ। तहिना देखियौ ओतऽ देख लियौ गब्बर सिंह, तहिना ओतऽ छै जे मोनो छै, सब गोटाके देख लियौ। सिटी से आयल, सिटी से एलहुँ हमसब। तऽ सो फाइनली केना छुता है, कते एक्साइटेड छी तू? पूरा एक्साइटेड छी फिल्म देखै। हाँ और तो गाइस फाइनली हम आ चुके हैं सेंट्रल मॉल गदर 2 देखने के लिए। ये है हमारे फ्लैट के सारे जनजातियों। गदर 2 2.5 किलो का हार। ये देखिए ये बच्चे देखिए गदर 2 के लिए दौड़ रहे हैं। देखिए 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 ये बच्चे कितने एक्साइटेड हो रहे हैं। देखिए ये देखिए, एक आप सब देख सकते हैं, ये इसे देखिए, इसे देखिए, इसे देखिए, वाह वाह। बच्चा सब मनीष भाइ चाहिँ हैन कहाँ गएर, कहाँ गएर आज अहिले? अहिले हामी गदर 2 हेर्न हैन, सेन्ट्रल मॉलमा, सेन्ट्रल मॉलमा छु। गदर 2 फिल्म हेर्न गइरहेको छु। जो कातिया है, कातिया को जो सातों भाई के साथ एक साथ मारूंगा। और ये 2.5 किलो का हाथ सनी देओल हमें फेवरेट हीरो। मॉलमा जे छै से अखनी जे छै से अहाँके बहुत भीड़ छै कि गदर 2 फिल्म देखे ला। बिहाने बिहाने 8 बजे या शोमे देखियौ कते बहुत माहौल छै, खराबे छै। अहाँके हम अखनी देखा रहल छी बहुत तरहके बाहरमे लोग सब छै। देखियौ तहिना आनंद भाई, नीरज भाई, बहुत सारे लोग आयल छै, बहुत हॉल फुल छै। से सब देख लिअ पूरे बॉक्स ऑफिसमे। एतऽ देखियौ टिकट हमरा आरके फाइनली हमरा आरके टिकट पाबि गेलियै। तऽ सो गाइज टिकट काउंटरमे कते लाइन लगल छै, कते भीड़ छै। तऽ सो फाइनली गाइज हमरा आरके गदर 2 फिल्म देखैके लागि टिकट लए लेलियै और भीतरमे आब जेबै। और बहुत दमदार फिल्म छै सनी देओलके, जे गदर बहुत तरहसँ धूम मचल रहै। तहिना गदर 2 किला करि देतै अपन ये 2.5 किलो के हाथ और सनी देओल बहुत भारी फेमस छै। सो गाइज हम भीतरका दृश्य और बाहरके दृश्य कनि देखा दै छै। कोनो काम सर ठीक छ, युट्युब हाल्ने भिडियो नमस्ते के छ। सो देखियौ अहाँके दुर्गा भाई यूट्यूबर शो चलि एलै है ना। भीतरमे देखियौ तहिना तहिना जे छै से माहौल कुछ और छै सेंट्रल मॉलके भीतरका। नीरज भाई हेलो करि दही, तहिना हेलो, तहिना बहुत तरहसँ जे छै से छै है ना। सो देखियौ की सो गाइज हामी जाँदैछ भित्र होइन, यो हेर्नुहोस् के कस्तो छ। यसमै भेटिन्छ। गदर 2 के अहाँके भीड़ देखियौ कते छै, पूरे हाउसफुल जा रहल छै अखनी। ठीक बा। का हाल बा गदर 2 के? बहुत बढ़िया बा। करना रे।